एलियै हँ। की कहैके मतलब है? हमरा कहै के मतलब ई यऽ कि अहाँ केहन वेशभूषा बनेने रहै छी जीजाजी? की कहलियै? केहन वेशभूषा बनेने रहै छी अहाँ? अरे केना नहि बनेबै हम वेशभूषा? अहाँके दीदी बना कऽ बाजारमे घुमै है, आँय? तऽ लोक सब जे ओकरा झाँकि झाँकि कऽ देखैत होतै, तक झाँक करैत होतै। जीजाजी, हमरा बड्ड मन लागल यऽ कि हम अहाँ साथे मार्केट घूमे चलती। की कहलियै? हमरा अहाँ साथे मार्केट घूमे के बड्ड मन लागल यऽ। अरे यहाँ के मन लागल है हमरा संगे मार्केट घूमे के, तऽ हमरा एतराज कोन बात के? अरे चलू, अहाँ छी हमर साली आ हम छी अहाँके जीजा। ओ तऽ ठीके छै जीजाजी, लेकिन हम जे जेबै मार्केट अहाँ साथे घूमऽ लेल तऽ हमर दोस्त सब, हमर बॉयफ्रेंड सब की कहथिन कि की तोहर जीजाजी छौ, लड़की जकाँ ड्रेस बनेने छौ बुधनी, जींस पैंट अहाँ पहिन लेबै तहने हम अहाँके साथे जेबै। ए, ये कोन बंगक पोता हमरा कहत जे जीजा मगिया हा हा? भाय के आँय? भाय, अहाँ मौगी वाला काल्हि जानै छियै जीजाजी? किया नहि जानबै? एकटा मौगिया के लुइ रहै कि गारि पढ़े के? तऽ आँय? जीजाजी, कहथिन हमर बॉयफ्रेंड सब, हमर दोस्त सब कि मौगी जकाँ तोहर जीजाजी छौ, ताहि दुआरे हम मन के बात मन में छुपा के रखै छी। बड्ड मन करैया कि हम अहाँ साथे घूमऽ जाउ, लेकिन की करू, अहाँ तऽ इहे ड्रेस में छी जे हम लइए अरे नहि जा यहाँ सकै। एक बात अहाँ बताउ कि अहाँ जीजा के बात मानबै कि गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड के बात मानबै? आँय? से तऽ हम बॉयफ्रेंड से ज्यादा हम अहाँ से प्रेम करै छी जीजाजी। हँ, तऽ एहने प्रेम रहबाक चाही जीजा के संगे। अहाँ घर नहि में मन जाय करत ना। बॉयफ्रेंड। जीजाजी, अहाँ के नहीं मन करे कि एते सुंदर साली हबे तऽ साली से प्रेम करी? अरे मन केना नहि करतै? जकरा पास में योनि दियल साली 16 बरस के रहतै, तऽ ओ जीजा के मन किया नहि करतै? हैं? एकर मतलब अहाँ हमरा से प्रेम करे ला चाहै छी ना? हाँ, 50%। और पूरा किया नहीं? मैंने भी साली जी तुमसे वादा किया है। अच्छा। मैंने भी साली जी तुमसे वादा किया है, प्यार किया है रे तुमसे प्यार किया है, अरे प्यार किया है रे तुमसे प्यार किया है। दिल जाने जिगर तुझ पे जाने सार किया है, दिल जाने जिगर तुझ पे जाने सार किया है। क्यों? प्यार किया है रे बहुत प्यार किया है, हाँ। प्यार किया है रे बहुत प्यार किया है। जीजाजी, हाँ, कहू ना। अहाँ जे मार्केट घूमऽ जेबै तऽ लागतै जेना हीरो हीरोइन आ गेल छै तेना ना? अरे बाजार में तऽ कते आदमी के झटका लागि जेतै, मोटरसाइकिल वाला मुँहे भरे खसि पड़तै, आ ई जे साइकिल वाला गाड़े भरे खसि पड़तै। ठीके कहै छै जीजाजी अहाँ ना? हाँ। जीजाजी, कहू ना। अहाँ नहि जाउ, हमरा घर छै, बुझलियै? हाँ। अहाँ एतऽ रहू ने 2-4 महीना और। अरे हम तऽ चाहै छी कि अहाँ हमरा संगे जिंदगी भरि रहू, लेकिन खरूस अहाँके जे बहिन है, एना जे देख लेतै लिपुक चिपुक करै तऽ बुझै छियै हमरा चाल चोरी के मारि मारतै। आ हमहूँ जे देखै छी दीदी के साथ अहाँके एना चिपकल, तऽ हमरा अहाँ पर तऽ बुझैत रहै कंठ के पकड़ के टीप देती, बड्ड तामस अहाँ पर हमरा उठैत रहै। दूर जाओ। अरे यहाँ तऽ वएह दिन में ने हमरा कहतियै कि जीजाजी अहाँके हम पसंद छी, ऐं? ना, हम तऽ बात के घुमा देतियै। हमरा एहि लेल अहाँ पसंद छी, एहि लेल हमरा पसंद छी कि हम एगो ड्रेस लेबै तऽ ओहिमे दुनू आदमी एडजस्ट कऽ लेबै। सही बात कहै छियै, है ना? ज्यादा खर्चो नहि लगतै। खर्चो नहि करबै, अहाँ जते कमा कऽ लेबै सबटा पैसा ठामे रहि जेतै, आ जतेक हमर पुरान कपड़ा भेल जेतै, साड़ी लत्ता कपड़ा सब अहाँ पहिन पहिन कऽ काम चला लेबै। से बात अहाँके बाबूजी नहि ने बुझलै? ऐं? हमरा बाप मोन खर्चा रहै। खर्चा कऽ देलकै बिना मतलब के। अब तऽ कनिया जे है यहाँ, मतलब हमर कनिया यहाँ के बहिन, अब तऽ हमरा से बुझैया, हमरा ओकरा बहु बुझै छियै। तऽ हमरा कथी अहाँ बुझै छियै? तऽ कतनो ओकरा जे हटेबै तऽ नहि ने हटतै लग से। जाउ जीजाजी, अहाँ तऽ हमर दिल तोड़ि दै छी। हमहूँ अहाँके दिल जीजाजी, किया ना। अहाँके तोड़बै ये? हम तऽ चाहै छियै कि बाप रे कि अखनो बहुके हटा कऽ अहाँके हम सटा लीती। तऽ एहिमे देर किया करै छी, सोचै किया छी? की दीदी कहै कतऽ छी? रहत अपना से, चलू बाहर अरे चलि हम जाइ छी। मजबूर छी, बुझली? कथी से मजबूर छी? प्यार करऽ अहाँके वला तऽ बहिन मजबूर के भेलै हँ। डर से ना आगा ससरै छी ना पाछा ससरै छी, बुझली? जीजाजी, प्यार करऽ वला इंसान के कोई मजबूरी नहि होइ छै आ ककरो से नहि डरै छै। दीदी कतऽ बाहर चलि जाइ छी। कथी? बाहर चलि जाइ छी अपना दुनू के। आ ये अहाँके बहिन तऽ कनैत कनैत बेचारी अपसियात भऽ जेतै। हमरा बुझा गेल, हमरा से ज्यादा प्रेम अहाँ दीदी से करै छी। नहि, एहन बात नहि है। जाउ, आब हमरा से नहि बोलब। हे, अहाँके तऽ हम जे है बहुते नीकसँ चाहै छी। बड नीक से बुझली? चाहै छी। एते चाहै छी जे मत पुछियौ, ढकियो से ऊपर भऽ जेतै ओते। ठीके में जीजाजी? हाँ। हमहूँ अहाँके बड चाहै छी, हमरो मन। अरे अब्बा! की भेल जीजाजी? रे। ऐ क्या मारला हुआ? रे, तू की कर छी रे? अब्बा! एगो बियाह कऽ देलियौ तऽ तोरा सम्हरै नहि हौ, आइ दोसर कतऽ से लऽ एली रे? जीजाजी, बाबू अहाँके केना करे लगै छथिन? की कहै छी साली जी, बाबू हमर बड़ खड़ूस है। चलि जाउ, नहि तऽ फेर चारि चोरी के हमरा मारि जीजाजी, मारत। एक तऽ कते दिन से सोचैत सोचैत हम आइ अहाँके पास एलियै, तऽ अहाँ कहै छी चलि ए जाउ। बाबू! जाउ जीजाजी, अहाँ ओते नहि ने मारब, हमरा देह हाथ फुलि जायत। जाउ, अहाँके पास रे। नहि यऽ। तोरा एगो के खेबा खर्चा जोड़ले न हो आ दोसरा तू चाहे छी शादी करब रे? तऽ भगा दै छै बाबू, शांत रह ना, जाउ ना साली जी। जीजाजी, हमरा नहि जाइके मन करे के छोड़ि कऽ। हे, चल तू कि नहि? जाउ ना, भेंट करब कहियो। जाओ साली जी। जीजाजी। भुला दिया। जीजाजी। वादा किया निभाने का, मुझको रुला दिया। जा साली जी। तोरा आब नहीं होने वाला।